बड़ ये गमकै। सुनू ना गमकै तऽ है अहाँ एना कपड़ा पेन के आउ ना। एहि पेन के जेबै तऽ अहाँके बहिन कोन हरेक जेतै हैं से कहू तऽ। ई हमर बहिन तऽ भागो पुछबो न करत, गांव समाज के बात करै छी, एहने जे जइबै तऽ लोक नहि हंसत। ए, गई ए कपड़ा के तू कथी बुझली हैं? कथी तू बुझली? फटल चिटल पेन फाटल चिटल गे, जते के हम कपड़ा लगबै छियै तते के तोरा गांव के एकोटा लोग कमरो नहीं ओढ़ितो तो जार में। हे ओते बड़ाई नहीं करू, अहाँ जते महग कपड़ा पहनै छी ना ओहिसँ बेसी महग हमरा गांव के कुत्ता सब है ना ऊ ओढ़ै है कपड़ा। कहले कथी? हाँ। एना करू बियाह में जे देने धोती आ कुर्ता हाँ। आ ऊपर से जे धोती टंगने रही, उहे पहन लू। है तो दूल्हे बुझेबे ने गाम में। दुल्हा बन के जाय कहै छी अहाँ के। तो कोट पहन ले छी। फिर कोनो निमन शर्ट पहन लो ना फुल पैंट। मामा सुन ना। अरे बा सनेस बांध लेली रे। जाइ छी हम ससुराल। रे भेगिना तू जे ससुराल जेबी तऽ फेर कनिया केना रहतौ? आ अकेले जे कनिया रहती तऽ हमरो दिक्कत होत ना खाना पीना खाए में। हो सनेस जब बन गेल है आ नहीं जेबी तो कथी कहते? मामा ई कैला रोकै है जाय न दौत, हमर भैया भौजी ओते पेड़ा तकैत एकर भोरे से। तो से हम कहाँ कहै छी कनिया की सनेस ना जा, हम अपने तोरा ससुराल जाइ छी सनेस पुंगाय आबे, तू घरे रह। ए तूहे चल जेबा? हाँ हम चल जेबै तऽ हम घुमो फिरे लेब, समधियानो कऽ लेब आ कनिया के ये दिक्कतो न होतै, दुनू प्राणी रह। मामा लेकिन तू हमरा बारे में बड़ सोच छा। रे भैगना तऽ तोरा सिवा हमरा है के पैस पायल के सब चीज करू तऽ हमर सब चीज तऽ तू ही न छे, आब न हमरा आगू नाथ न पाछू पघा। तू चल जा हम घरे रह जाइ छी। अल्लाह सुन ना हैं? साँझ में न तो एक पुआ मांस ले दुनू कोई खा ली है, दुइये कोई रहबे ना। हेते हेते कथी आ करै छा, ला पकड़ उठाब। त तैयारी है हम। बिरवा ओइ के बना ले बढ़िया से। हम गरम खाइए कर। लेने छिए। मामा जाइ हियै? हां मामा हाँ, जाइ। हम भी जाइ छियो। कल के समधियाना घूम ले बहुत दिन। ले ना उठो ना उठो ना। ला पकड़ा। गर्मी हो रही है। खीर उजला देखिया आबै छै। चैन ने गुलगुला जा। खीरो यही में धा देने छो? हाँ, कमंडल में। अच्छा ले नीक से रहिए आ सुन ना साँझे माल जाल के बांध लिया, ई गेट साँझे लगा ली है। हेते हेते जाने मामा हम साँझे लगा ले। चौक बाजार पर से तू सवेरे चले आइया, कनिया अकेले रहे छै। हेते मामा कल के मांस लाबे लाई। मामा ओहने कहलकै या मामा जने रहतै त हमरा एको गो मांस के पीस नहीं खियाइत, से बात बुझलू। यूं त अब हमरा खाय के मन भेल त मम्मी एते त खेतै। सार के तेज ऐसे जबरदस्ती उठा लेला बाजार पर से। 4 गो बोरा चल गेलै। या, लू। ला, उठाओ। रुकू ना, रुकू ना, केते हड़बड़ाइत रहै छी अहूँ। ए, थप्पा के पुतौह सेहो ओए पसारै हेबे। तू अपना- आये, एके गो कोठा पर 2 आदमी के धान केना पसरतै? तो उ कथी कहै छै कि हमरा कुटाबे के हबे, घर में चाउर नहीं हबे आ त हमरा नहीं कुटाबे के। से हम पहले ओकरा से बात करे छली त हम पहले कुटाबै। केना अहाँ से मौगी मेहर बात करै छी कि जाने गेली? ये तो हम तो कहली अकेले हम सुखाए, तो थप्पा के बहू केना चल अइलै? ये ऐ जे मोबाइल देख ही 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 करै छी आ बोरा जड़ में धरे ओकरा। तोर छाती कथी ला फाटै छौ? छाती नहीं फाटतै। हम कथी करबो? बोरा उठा उठा के छत पे धरी ओकरा ना। हम जे काम करबो तू कथी करे ला आयल छी? ना ना तू खाली बैठ बैठ के हुरबे करबे। हुरबे नहीं त कथी, घर हमर छे त हम हुरबे ना। इहे ऐठन बोली तोरा कतौ नहीं बासुआ देतौ, बियाह करबे भाई के चलेबे फेर वही जा। हां एबे करबो त। जे लाजो नहीं लगी है कथी के लाज? केहन की जाने गेलिए मोबाइले तोरा काम लगते ससुरा में जाके मोबाइले चलाइए। हां मोबाइले चला के रहबे देखते रू। आ घर वाला भनसा बात क के मुंह में ठुसत। तोरे जका हेते त। ए ए ए कथी अहाँ ओकरा कह लगले आगे बोरा उठावे काम के ओकरा डांटे के काम है। आइए अहाँ अकेले बोरा छत पर लके जाय छै, आइए जब बैठ के मोबाइल चलबे त एकरा नहीं अथी करे के। ए बेसी फटर फटर नहीं करो, हमर बहन मोबाइले चलाए चाहे सुते के पड़ल खाए त ओइ से अहाँ के कोन मतलब हवे? भैया भाभी हरदम हमरा डांटत रहै छो। गे गे जोगे सौतीन एतबे नखरा काट काट के तोरा दिन बीत ए जेतौ। देख हमर बहन के जे कुछो कहली त ठीक नहीं हम होत। भी भतर भतर कर छी, चिकन बात कर छी त ओने दिक लगैया। अरे मामा होले। अब अब लबा लबा लबा। मामा कते भारी। आ, खुशी रहो आनंद रहो कनिया। गोर लगे छै। ए खुशी रहो जुग जुग जी। गोर लागे छै मामा। जुग जुग जी आ जूता छी हा, आ वो जूता हमरे पहने ला दिया। मामा केना छी त? बड़ बढ़िया। तू सब केना जा? एकदम ठीक छी। लियौ ने एक लोटा पानि। कहली मामा हाँ। अचानक अहाँ चलि एलियै। अबित रहली हमर भगिने। ए। हम कहली तू कैला जाबे बहुते जाय छै, बहुते दिन भागल भेंट कैला तोरा ससुराल गेला, ओहि दुआरे सनेस लगे हम ही चलि एलियै। आय, कुर्सी लऽ कऽ दियौ ने बैठे उठे लागी घर में। ठीक है, हम कुर्सी लऽ कऽ अबै छी मामा। तऽ ये ना कर ना बौआ कुर्सी, छोड़ दो ना कनी, हम आबै छी कल पर से हाथ गोर धोइ ने। नहीं नहीं घर में बैठे ना अबित रहली तऽ एते बड़का चोट पर लात पड़ि गेल कि पूरे चोट पर छला गोर धसि गेल। अबै छी धोइ ने। होती मामा पूरे घिनैने हो गाँव के लोग सब। होती मामा। तोरो गाँव के आदत न सुधरतो। माय गे, हमरो ई लवली बुआ के ई मम्मिया ससुर बड़ मजकुआ है। जहिया घर अंगना में अबैया त तहिया हंसी सब केकरो छुट्टी नहीं रह दैये। लवली ए ना सुरुता कथी भेल यै? मामा नहीं एलै? कहाँ एलियै मामा? ओकरा हम एना के करी रहो मामा जाय छा त जा, लेकिन काम धंधा घर पर पड़ल है, सवेरे सकाल चलि आबिया आ गेले से सुति रहली ओतै। नहीं नहीं एगो बात अहाँ हमरा कहू, 2 दिन 4 दिन अहीं काम काज कऽ लेबै तऽ कोन भारी बात? तो अकेले हमरा कते फुरेतै? खेत करू, घर करू, मिल करू, चौरी करू, सब तेर हमही करू। ये बात सुनू ना कनी, देखियौ ओते कैला अहाँ पिता गेलियै के बेरी? हमर भैया कि ने मामा के नहीं होते आबऽ देने, कहने तू 2 दिन 3 दिन रहू मेजबानी खाओ तब जायब, तऽ अहाँ कैला ओकियाइ छी? गई हम ओकियाइ नहीं छी, हमरा चिंता होइया। गेले 1-2 दिन रहते आ धारणा जे खसा दे तो ओइ जगह लोग कथी कहैत होतै? किया नहीं निर्लज्जा? कुछो नहीं कहैत होते। एगो बात हमरा जवाब दू। तू जानी जाय छै, तू कुछो नहीं बुझै छी, हम मर्द मानुष छी, हम जमे चीज बुझै छियै। बाप रे बाप, मर्दाबा होय के कते घमंड है एकरा। मामा के रह दिनो 2 दिन 4 दिन, बेचारा आतो त काम करते करते हरो हरान भेल रहै। ठीक है, हम लेट के नहीं राठा भ जाइ छी, मामा ओइ जगह पोसाओ। ए तोरा जेना हम बाते नहीं करबे। देखी देखी भ गेलै आब पिन पिना शुरू। अपने 2 दिन काम की क लेलकै त मामा कहिया आयते? अहाँ कतेक दिन ये भी हमरा घर बहाना बना के मिलेला? अहाँ तऽ बाते न बुझै छियै। हमरो मन है कि हम अहाँके एनी टाइम सामने रही, लेकिन रिश्ते एहन में पड़ि गेल छै तब हमरा यहाँ के प्रेम भऽ गेल। अब जे आदमियों सबसे छुपा नुका के न बात करे पड़तै। कहू कहू अहीं कहू। हमरा अनंग के रहल नहीं जाइ छियै अहाँ बिना, शादी कर लू ना। देखियौ हमरो मन है कि अहाँ जोरे बियाह करू, लेकिन मान लू भगिना भगिन पुतोह अहाँ आइए के समाज के लोग सब रिश्ता कनिका अनफिट भऽ गेलै, लेकिन हम ओहि मौका के तलाश में छी। जहिये ओहन मौका मिलती ना अहाँके लऽ के 9 2 11। अहाँ जहिया भी आबै छी तऽ 9 2 11 9 2 11 कहै छी, आ अहाँके 12 कहियो नहि बजै छौ। ए जान, हमहूँ चाहै छी कि 12 बाजे 12 बाजे 12 बजबे नहि करी, जब 12 पर काटा जाइके रहै छै तऽ बैटरीके डाउन भऽ जाइ है, ताहि दुआरे कि। लेकिन अहाँ चिंता नहि करू, जेहने कान लाउ सचो हम उहे प्लान बनेने छी। अहाँ तऽ हमरा पर खाली शंके करैत रहै छी। अब ई प्लान सुनिके अहाँके मन खुश भेल कि नहि भेल? हम एहि दुआरे अयबे केलिए भगिना के कहली कि तू नहीं जो, एक तो यहाँ से हमरा मिले के रहे, दोसर बात हमरा ई बात करे के रहे कि ताहि दुआरे। ठीक छै। अब खुश? एकदम खुश। चलू चलू। ये सुनू ना। कथी? जे बात हमरा कान में कहली से। अहाँ ओहि चीज के चिंता नहीं करो, अहाँ जाओ हम सम्हारि लेबै। जाओ हम एहि तक आबै छी। ल बाय बाय। साला गजब है, लेकिन हमरे जोड़ी लायक है। दुनिया कुछो को हमरा परवाह नहीं है, हम तो एकरा अपना बना के छोड़बे तो छोड़बे। एहि तक हम जाइ छी। मामा के एना नहीं होते, आई फोन के हम 72 कर दी छी, एते एते दिन एके बेर रहतै। फोन कटि जाइ है। अरे बा, ये हमरा बुझाइया कुछ गड़बड़ त नहीं क देलकै। ओत जाकर कथी भेल यै? कथी भेल? मामा के फोन लगबै छी, मामा के फोन नहीं लगे है। मामा के फोन नहीं लगे तो कतऽ चलि गेलै मामा? अहीं कहै छली 2-4 दिन रह दिअ। और ये त धिया पुता थोड़े से हरा देती मामा, कोनो कामे से गेल होते कि ना? से बात नहीं, ओकरा दिमाग में प्रॉब्लम है, कहियो काल आदास भूल जाए उ। आय आदास भूल जाए? अब तो हमरो टेंशन होय लागल, कतौ कुछो भ त नहीं गेलियै। देखै छी देखै छी टोटो मारे लगे, फोन नहीं लगे है। ये अरे एक बेर फोन लगवा। मन बेचैन होय लागल, मामा के कथी भ गेलै नहीं भ गेलै। घरो हम फोन कैलियै त कोई नहीं उठबैयै, सब होते अपना अपना काम में लागल। कुछो जे भ जेतै ती सर समाज। हम मरनी नहीं छियै, तोहर सास छियै। गोर लाग। ठीके कहै छौ, आब तू पुतोह भेलही, तोहर मम्मी आ सास गोर लागो। साली जी। कथी साली? साली नहीं छियै त हम तोहर ममिया सास छियै। गोर लाग। रे रूपचन, के साली हेतो? हम तोहर मामी छियै। गोर लाग। हाँ, सही बात कहै छौ, आइ से तोहर मामी भेलौ, साली वाला रिश्ता खत्म। अरे बा कथी उ के है से तोरा नहीं बुझल हो? हमर मम्मिया ससुर है आ तू ओकरा जोरे बियाह क लेलही। त तोहर ममिया ससुर छियै ना, हमर त नहीं छियै। रे देखी अभियो कुछ नहीं बिगड़ल है बौआ, हम कहै छी चुपचाप चुनरी पुनरी हटा से अनुर पोछ आ घरे जो, हमरा जरे बेसी मुआ थुतुर नहीं कर। बर नहीं बोल दीदी, हम तोहर की छियै पता छ ना? घर संभाल के बोल। देख ले तोरा के कान भर देनो गे। ये ना बात नहीं दिमाग के आदमी। तू कथी बुझै छ? हमरा गाम घर के ना बा फेंक एकरा सबके। हे मामा भाई बेलाज भगना, मामी के तू बियाहती चुनरी हटा देली रे पप्पी। मामा तू हो खबरदार, ई केकर घर रे? ई केकर घर है? घर त तोहर ह। घर हमारा, जूत तुम्हारा। हैं तुम ना नहीं तू हमरा एकरा पेलू त ये मामी आई छियै, घर के मामी से मलकाइन ही मलकाइन हूँ मलकाइन। आ तोरा दोनों कह के ममिया, तोहर ममिया सास भेला आ तोहर माय गोर लागबे कि चोटा गोर लाग। मामा केना करी छ? आ गोर लागा। हां भेले, गोर लागा। खुश रहो। आ एक बात, तोरा सबके सही सलामत घर में रह के आओ तो आई से जे जे मामी कहतौ से तोरा दोनों के करे पड़तौ, आ नहीं तो अपन मोटरी चोटरी बांध आइए से 9 2 11 हो। नहीं मामा, नहीं मामा, होते मामा। हम नहीं रहबै घर में, हम कहै छी हम जाइ छी अपन कतौ रहि जायब। पुनः मामा के घर में सब दिन से हमरा अहाँ के खुशी मिले है, आई मामा के अही में खुशी है तो हम अहाँ कैला रोकबे? केना हमरा बहिन के बियाह क के उठा के ल एली से नहीं जान के। छोड़ दे, कथू करे केना तो कत अपन जिंदगी जे है सही सलामत है। आ कत जेबे बौआ एक सन आइला लोग कहिस को मार देती हमरा। छोड़ मामा जानती उ बात। हे तोरा अभियो कहै छी उ हमर ममिया ससुर है तो तोरो त मामे भेलौ ना। ए चुपचाप जा, ओते ये प्रवचन नहीं दा, आरती के थाली लावा आ आरती हमरा दोनों प्राणी के करा। हे ते मामा चल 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 तू घर में चल। आओ ना चल, एक लोटा पानी फूला हाथी में धर केना। अब कहो आवे छोरा के आई कन्या के मामी बन के क्या लगाओ? बहुते खुश सब दिन जीजा जीजा जीजा, हम कहता के मामी मामी मामी।